बहु के पहरदारी करी काम धंधा करत से ने बनतारा केना रे हम टेम्पू ताले पोछ पाछ देलिए। हाँ, कते कहै छियै? कहलिए कथी? हाँ। एकटा बोतल कीनऽ पड़तै की टेम्पू के चमचमावे के ला। है, कोन बोतल कीने पड़तै? कते मना टेम्पू चमकी है। अब देखी एने अहाँ हमरा पर बजबै तहन में बात अपने बुझबे नहीं केलिए। तऽ हमरा बढ़िया से कभी तब ने हम बात बुझबै। 150 200 में एगो बोतल दै छै वैक्स। ओ वैक्स जे लगेबै ने तखन अहाँके ओ लाइट करतै, टेम्पू लाइट करतै तऽ कस्टमर चपतै। चपतै? जी। एकटा बात हम कहै छी। कौन? पैसा के टाइम कहिया देलकै से कहू तऽ हमरा। आइ आइ छली घरे मांगे। ठीक छै, अहाँ तहन में चुप रहू अखन। अच्छा। ए मौगा, की हमर पैसा नहीं मिलतै? पैसा हमर मिलतै कि नहीं मिलतै? हो भैया, रुक ना, एहिमे की आमदनी कहाँ भेलैया? अगिला महीना दऽ देबो। ई सार घरवाली के बम बीटा पीबा में होय हो आ सार हमर पैसा दिया में नहीं होय हो। हम कहै छी केकरा बम ये टपीबी है? आइ लाज में झोई कि निकल गोगरा गत्तर में जकरा लाज में नहीं लगी हो। हाय ए सारक बेटी। भैंस कोन भैंस आइ? जाउ ना। कला जते यार देखि त केन केन गाड़ी पढ़े आबा भैंस के छी छा। रे सार मौगा रे, रे सार मौगा, तहन में बहू के पकड़ ले त चोटिया देबो हम। यार मेरा हमरा थोपिया न हमरा आइ हमरा हाथ में कते झिझिर लागल है। हे हे एने हमरा दिसन ताक न, हमरा से पर छप त हमरा से पर तू फर छ न हमरा से याता हमरा से पर छ त याता। ए तहन में अपने साइड रहू ना। ए लमगोर के ओकरा से कथी लड़ को त हमरा से लड़ ना। ये हमरा से लड़ ना तू। कते कते तहन में हंसाई हो त हमरा से पर छिया ये कर से हमरा ले के कथी दम नहीं है से यक्का झापर मारबो तो ओइ के गुरा से बंद रात के देह में दम नहीं से। रे सार, रे सार देह में खून नहीं हाव पान उ देह में पान देखी त सार मौगी बनता बा बने हो देखी त बन भाई हमरा साई के कला कुछ कचरा कोई फुट्टा ये ने भाई सुर आई में चुल्ही में मुरी धर दे, खरिया बे। तोरा साई खरिया बे। में मुरी धर खरिया बे। कला कुछ चुप हट गया कथी रे? रे सार मतार के हट ले, हट ले मतार के। तो तोहर बहिन के हट के धर ले ये तो तुम के बेच दे साइड हो। चल हाथ को साइड हो, साइड हो। हे। ये लड़ ना तू, लड़ ना। तोरा केला बम के फेंक देने हो, एना केला करी छै सा? मतलब समझा होया। संसार क्या करबो बो, संसार क्या करे हाय? ये घर लगे छुनी से कच्चा कर ए काट दे बस। देख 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 केना के भीड़ गेलै, केना के देह में भीड़ गेलै। अखनी केन बेइज्जत खानदान के लोग है। केना के भीड़ गेलै? अभी छोरा गरा लिया त भीड़ तो नहीं, हम त कचेर याद चाहिए। ये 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 भाई हम रह ये चुप हम रह हे हम तो हाय चुप रह भाई सुन भाबो के कथि कथि नचनिया छ तू। हाँ। तोहर मता रोपी हम छे नचनिया, छे नचनिया, तोर मता नचनिया, तोर बहिन नचनिया। तोहर बाप तू ना ये तोहर बहिन नचनिया, तोहर सास नचनिया, तोहर ससुर नचनिया, तोहर बहिन मता पूरा खानदान, पूरा खानदान कोई फेटा ना मौसी होई के साहब के बेटी हवा किनते हम घर लगवैया। ए सर रे रे कैला गेला मौगी को कोचा में रुकाला मर्दवा के बना चाहता यार सर, यार सर अरे फरियाई में करबो सर तोरा से। ये चुप हुए घर लगा ले की अब नहीं बात। नहीं तहन अखनी चुप रहू, अखनी चुप रहू डर से पर तक गरिएबै त गरिएबै। ये छोड़ रे दी। सर रे रे मर्दवा नहीं छै, निकाल सर निकाल आ तू नहीं सकै छै त मौगी के निकाल, मौगी के निकाल सर ओकरे से लड़बो। चुप ना या चुप ना। नहीं छोड़बै हम, गाड़ी चमचम बाद में करबै लेकिन सार चमचमा देबै एकरा। हो ये चमचमा दूं त बाद में चमचमाई में बुझली जाए। बड़ दुख दैया भाबो का हमरा से लड़त हमरा से। हाय ना। लड़ो ना, लड़ो ना। हाय चुप रे तकरा बुझते विवाह भ गेल वहां के। रुकू रुकू तहन एकटा धमकी दिए के बाकी रह गेल छै। कथी? रे सार तू घर से निकल, घर से निकल अखनी मर्दवा के बेटा छै नहीं तो सार राते राति पार कर, राते राति सार पार कर देबो। आइडिया सार। ती जब बुआ दी त घर लगा के के सुनी बहुत बेर भर जानो टेम्पू ल के। ठीक छै चमचमा देबी ने। हां जा। ई राखू तोहर में जानू। आ चाबी कल धर देली। चाबी अरे सार के चलते हमरा लेट होइया, लेट होइया त हम हां जति पसंद रहते सब भाग जीती ना। गाड़ी बारे में ये कोरते मर्दा बाने सुनी है ये बैठो की बेटी जो है हमरा साथ के संग का देती ये पैसा नहीं देल का कर्जा नहीं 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 देती नहीं हमरा घर वाला तीर देती बैठो की बेटी नहीं। फेर आइ झगड़ा खेले तो मतलब। हाँ आ ताहिमे हमरा घरो वाली जोरे लड़त चलि गेल छलै। आब देखियौ तऽ पबनी त्योहार सब छलै तऽ ढौआ उठि गेलै तऽ बात बुझक चाही ने। बुझक चाही ने एको रति भावो भैंसुर के रुपचनमा के लिहाज नहीं हो। कनिको नहि। ए अत्त पंचायती होई आब, अत्त थाने पंचायती भऽ रहल छै। पंचायती कहाँ ओहे बातचीत कहै छलै। नहि नहि तऽ की भऽ रहल छै जा? अपने ने पंचायती में हमरा टाइम देने रहलियै कि हमर छोट भाई टाइम पर हमरा पैसा दऽ देते। हाँ हाँ। लेकिन ओकरा पुछियौ, उ सार बहू के बात सुन के हमरा देखियौ पूरा साउन झूलेलक, साउन के बाद दसई आयल, पूरे दसइयो झुला देलक। दसई के बाद देखू सुन लिअ छठि आयल, छठि में पूरा झूला, आब पूर्णिमो खत्म भऽ गेलै तैयो मन में एको रत्ती विचार नहीं। ये बौआ, पूछल जाओ ओकरा से। विचार होय होय विचार देखियौ कहाँ छै विचार? एने सुनू ने, पबनी तिहार छलैया ने, हाँ। तऽ ओकरो ढोआ कोड़ी हाथ पर से उठि गेलै आ ओते तऽ नहि कमाइ है जे ओ गोलिया नहीं नहीं, एकटा बात कहू नेताजी जी, अपने उठ गेलै बालू उठ गेलै ठीक है, लेकिन एकर परिवार लत भऽ के बचतै कि नहि बचतै? हमारा एकर परिवार बात के छोड़ दियौ, पहलवान लड़ै छै, पहलवान जी का ये लड़ैया। कहियौ ने ओकरा लेट भऽ गेल तऽ ब्याज जोड़ि के हम दऽ देबै, कहियौ तऽ। है के ब्याज जोड़ के रे? के कर ब्याज जोड़ के है? केहन के ब्याज? तहन में साला तू पैसा हमरा मुड़ दिए नहीं सकै छै है, ब्याज तो हमरा कहि देबै है। देखू त, देखू त की बजै छै, एकरा बड़ पैसा गर्मी हमरा नहीं। है की है कि अहूँ को पैसा गर्मी है? चुप चुप स्थिर हो। ये बुआ होत तो दऽ दे। हट, कथी होत त देब है, कथी होत त देब? हम जिंदगी भर होत त देब, होत त देब रहबे कोने हम जिंदगी खपा लू। कहू ने सर, हमरा देह में घून लागि गेल छै, हमरा साफ साफ कहि दो, हम सर के हाथ फैला के कहि देबै नहीं चाहिए हमरा, कहि दो खाली। बौआ दै छी लेकिन अहूँ ये बौआ भा ओतऽ तहन में बदलै- गर्मी है हमरा गर्मी, ओकर बहु हमरा गर्मी देखबैया शाम भोर। अहूँ बजै छियै तऽ खाली गर्मी देखबैया, ओते नहि बाजू बुझलियै कि नहि? दिया दिया दे होय है। आ, फू। देखियौ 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 भौजी, हम सहि रहल छी तऽ एकर मतलब ई नहीं कि जे मन से कहि देतै। हे कथी थू तू खेखार सब फेंक देलकी। कथी तू हमरा सही छै? हे। बहू के सही हबे, बहू के सही छै तू। कहि दू भौजी चुप भऽ जाय ला अभी तू। चुपे है चुप। हे कथी चुप? अहाँ हमरा चुप करब? हे तोर में अहाँ हमरा चुप करब? करा के देखू तऽ हमरा से झगड़ा करबा? झगड़ा करब। अहीं हमरा फंसा देली, अहीं बौआ देते पैसा देते पैसा के कहली, लेकिन अहाँ हमरा बुरा देली। है तऽ हमरा पर देखै ले कर जाइ छी आँय? अहाँ हे। दुनू बीच के बात है ना? अहीं पर रुकल छी, अहीं के बात पर रुकल छी। अहाँ जब पलटी मारब तऽ उठा उठा पटकब हम, बुझलियै? हमरा? हाँ, तहन में अहीं के बेसी गर्मी नहीं देखाओ, गर्मी नहीं तो झाड़ देत हमर घर वाला, चिन्ह नहीं छियै। गर्मी हमरा झाड़ देत? हाँ, देखा हमरा दी। झाड़ देत में? हाँ, देखा दी। हैं? कनी हटे के बात हैं? करू। पंचायती करे, पंचायती करे नीक से, पंचायती खराब से नहीं करे। हाँ साफ साफ एक नंबर के है हुंड। ये बुआ ये कतौ से व्यवस्था कर के केहनो के ससुराइरे से होइए कि नहीं तो ओकरा लाइफ के दऽ दियौ, नहीं तो सब दिन एहने बदनाम करत, अहूँ बदनाम होबो ओहो होत। घिनमा घिन करी नीक लगै छियै। तब ना नहीं दै छियै, और जहिए होतै तहिए ये सार ने के सुनू सबसे हे पहिने पैसा। बलू, हम ना अहाँके भैया के कहै छी पठेतै ने विदेश से ढोआ तऽ कनी मनी मिला देब, कनी मनी कनी मनी करि कऽ दऽ देब होतै तऽ हमरा बलू बादेमे दऽ देब, लेकिन एते घिनमा घिन हमर दियाद रहैतियै तऽ चप्पल लऽ कऽ मारितियै हम रूपचनमा के। चल चल बेटा चल। आहे कनिया, तू बियाह बाजे में केहन करी किया लगी छल हो? हम सुन कते कछ हम छाइटे देती रहती तो बड़ तुहारी में, लेकिन आ बड़ चिकन लगी छा है। भऽ जाए दीदी, बियाह बेर में कारी रही घास उस काटत जाइए ना। हाँ। जिया सहेली बियाह के कहलिए तऽ घरे में के घरे में रहै छी तऽ गोर नहि भऽ जेबै। कनिया हम सुन तऽ इहे ने सब दिन से अहाँ तऽ मोटकी छी। दैया के दैया एकरा से चुका केकरो दांत नहीं से बेच दुहार पर बैठ रहल हट ने तऽ दोसर के बुराई करते रहै छियै। जा का को ओहने दिन जेती एकरा सब के केकरो करे जा दू टुकड़ा भऽ गेल। हे हमरा देख जे सुखल के डाह फरैत रहै है, बात छोड़ दियौ। कनिया देखो न केहन टोला में नंबर 1 नमूना एगो इहे सब हबे करै की। अरे हमरा पहले धमकी दै छल तऽ हम सहले छली, कहले कि हमरा पास में कुछो नहीं छल। अब हम एगो ऑटो चालक भऽ गेली, अब तहन में हम ऑटो चालक भऽ जे गेली तऽ हम कोनो प्रोफेसर इंजीनियर से कम छी? ओहो अहाँके 10 बजे में ड्यूटी जाइ छै, हमहूँ तहन में 10 बजे ड्यूटी गेली अपन गाड़ी के पोछ पाछ कऽ के, तऽ बात तऽ हमर बराबरे छै। अब कहते लोक ऑटो वाला भऽ गेलै, उ हम कहाँ मानै छियै। आइए एकटा बात कहू तऽ हमरा उ सब दिन जहब से हमरा देख के देखू तऽ चारि रंग के बात का दाँत चियार है पदमपुर वाली जोरे बैठ के हमर बुराई करी हब। फेर सब बजैया? हाँ, ओकरा हम छोड़बी नहीं, ओकरा बड गर्मी चढ़ गेल है ने, गर्मी जा छुतार दी। धन्य धन्य, अहाँ परेशान नहीं, काहे नहीं? अहाँ परेशान नहीं हो। आइ ओकरा सार के बेटी के गर्मी हम झाड़बै, धन्य हम झाड़बै तऽ झाड़बै। ओ झाड़ी पड़तै ओते पर उतरे जही वो उतर गेल छै ने। हाँ। तऽ ओकरा हम और ऊपर चढ़ा देबै, तहन में अपने नहीं चिंता करू। हम चलू चिंता नहीं कर से चलू। यार रुको ना यार, केकरो दिया कुछो बजियो दीदी तो ओकरा बुझेती से हमरे दिया बज का छै? या की छै अहाँके मन में? अहाँके मन में है छै की हैं लड़ते मर्दबा से तो फरिया लो, ए बाबा, ये- फरिया लो आइ। ये बुआ चुपचाप तो बैठल कर भाव बोला तो ए पदमपुर वाली अपने चुप रहू। बोला। निकाल केकरा कथी घुस के भाई हाथ उठा दो के लग जा। ये मार मार साफे नहीं है का ए ये छोड़ नहीं। जते रुपया लगतै तहन में हम चीर देबै। हम बोला जाले नहीं एकर हड्डी तोड़बै तहन में ताले नहीं छोड़बै हम। हमरा कहलक कि चुप रह। तहन हम दियो फोड़ देबै हम। लवली ले। नखरा काट लेल। नखरा। तऽ हम तोरा साथ जेल में नहीं सड़ा देलियो तऽ हमरो नाम नहीं। बड़ तोरा के साथ लियो। शांत रहू, अहाँ शांत रहू। हम शांत छी। साथ में ठीक छै, मरतौ ने तऽ हम दियल भोग लागल तैयार छी, लेकिन एकटा बात सुनि ले, जते रुपया तोरा पर छै ने ओते से इलाज करा ले, ताले इलाज करवा ले। हम के दोसर के देबी। चल। हमरा नहीं। ए उठैयो ना, कथी भेलै? कनिया है उठो ना। चलो हॉस्पिटल, हमर इलाज कराओ, बिल बनाओ, कर फुट्टा के छोड़बनी हम। चलू चुपचाप। ए, के तहन में बीर बनेतै, के इलाज करवा लेते अपने मने? केकरा आयल छलै मिर्गी? केकरो नहि आयल छै? ठीक छै, बात बुझ हमरा चाहिए। क्या कथी भेल या? अनठेने छै। के अनठेने? या या फूलमती, फूलमती। नखरा छै, छोड़ दियौ तहन में चल। जो अस्पताल में जो भरना करा, जो नहीं पता पुरवाई दीदी ये हॉस्पिटल ला चलो यार, डॉक्टर ये हॉस्पिटल, हॉस्पिटल बिल बनाई भाई, चल तो। आहा, बिल बनेतै, हम बिल के फाड़ देबै तहन में। मुंह के चार हाथ के पीछे मरता भाई। बिल बनेतै, बिल के फाड़ देबै हम तहन में। अच्छा भने बिल फाड़ देबी, भने फाड़ देबी ओकरा। एकटा बात कहू तहन में? हाँ। अपने के चित बुझलै? हमरा चित्त बो तो बुझ गेल। लगले लगले मुका की काया जुड़ेलै। हाँ, हमर करेजा जुड़ा गेल, चटक भऽ गेल। तहन में आप परेशान नहीं होते हैं, दही तऽ आयले छै। हाँ। चूड़ा तऽ छेबे करे, चलू भोजन करे पड़ते, हमर बीपी हाई भऽ गेल छै। तऽ चलू ने, खा लेता। चल चल। हाँ।